मैं जा रही हूँ काम पे। ओए, काम पे। गुस्सा नहीं गेल कि तोरा एक बेर ना मना कर देलू कि तोरा नहीं जाए के। हाँ। क्या हो गया? जाने दीजिए ना, मैंने तो बोला था आपको। काम के जे भूत लागल हो ना, तोरा हम चरसा उधार देबो, हम कह दै छियो। अब ऐसे बात हम क्यों तोरा कर रहे हो? मुझे नहीं जाने चाहे छियो कि हम हाथ उठैयो। दीजिए। मुझे जाने दीजिए ना, मैं जा रही हूँ। कह दै छियो, चल चल, मुके मन खराब नहीं कर, कह दै छियो। मैं कहाँ जाऊँगी? मैं काम पे जा रही हूँ ना, इसके लिए भी आप मना करते रहते हो खाली हर वक्त। कथी बुझ लेली कि माने निकम्मा घर वाला गे? मैंने ये सोचा भी नहीं कि आप निकम्मा हो। नहीं। आप भी काम करते हो, मुझे भी काम करना है। माने हमर कमाए कम है तैले तू हमर माने इज्जत करबी? ऐसे तो अच्छा रहेगा ना। हमर गाँव में इज्जत नहीं है? है ना इज्जत। मैंने कब कहा कि आपका इज्जत नहीं है? मैं आपका इज्जत उछालने थोड़ी ना जा रही हूँ, मैं तो काम करने नहीं जा रही तू हूँ। जे भी जे मुझे काम जाने कर। दीजिए। फेर कहै छै तो बैठ हो गया ना तऽ जाने मार बैठ हम दीजिए कह दै ना। छियो, डंटा देखै छी ना। मुझे डंडा नहीं देखना, मैं मुझे जाना है काम पे, जाने दीजिए ना प्लीज। मोन यस देबो हम, कह दै छियो। बहुत काम के तोरा कोन मौगिया तोरा देलको गे? कोई कोई के तोरा दिमाग में देलको काम करे के? कैसे वएह बताऊं? से हम देखै छियो कि भाभी के वजह से वो भाभी ने बोला था। हम काम पर चल जाइ छै, ओ मौगी अथी जे बगल वाली भौजी हो, वो भरि दिन रहे ना। नहीं। वही देलको ना नहीं। दिमाग में? नहीं नहीं, वो नहीं दिया। देख, हमरा गाँव में ना, पूरा गाँव में हम नाम अथी है हमर, बदनाम नहीं कर। मैं बदनाम नहीं तोरा कर कोन रही हूँ, चीज के मुझे कमी जाने दै छियौ? दीजिए, हाँ। मार बैठो हम, कह दै छौ ज्यादा काम के जब भूत हो मार बैठो हम ज्यादा। अब ऐसे क्यों करते हो? जाने क्यों नहीं देते हो? चल बैग ला, चल बैग ला। तोरा हम बहुत देख लेलू, बहुत देख लेलू तोरा हम। बहुत देख लेलू यहाँ कहीं तो। तोरा कथी बुझि गेली? हाँ, कथी बुझि गेली? थोथना तोड़ देबो थोथना, हम कह दै छियौ। बहुत चढ़ि गेलौ तोरा कमाइ के। तोरा कोन चीज के कमी देलियौ? कोन चीज के कमी देलियौ? आँय, तू जे जे कहली हमरा से से ला देलियौ। खराब करके दे राखि गेला। माने तोरा घर वाला के इज्जत नहीं हो है? लोल बहा अथी आँख बहा से अथी नहीं होतो, कह दै छियौ। आय के बाद ना ई जे काम के भूत उतार ले सपना जे हो, आब जे भौजी आबे ना, ओकरो हम घर से निकाल टॉपे नहीं देबो। रहिए कौआ काठी जाके अकेले। काम पे जाने के बारे में बोला है, इसलिए ऐसे कर रहे हो। जा रहे हो तो अच्छी बात है ना, लेकिन नहीं। हाँ, तोर कमाई हमरा नहीं चाही। फिर आपको नहीं चाहिए तो नहीं चाहिए, कोई बात नहीं ना। माने तोरा कोन चीज के कमी होलो गे? हाँ, तोरा कथी दे? साड़ी नहीं दै छियौ कि सा अथी नहीं दै छियौ? जे चीज तू कहै छी खाय लेल कहै छी, हँ, तुरंत दै छियौ तोरा लाके। वो नहीं कह रही हूँ कि आप नहीं दे रहे हो, आप दे रहे हो। मैं मना कहाँ फेर कर तोरा रही हूँ कमाई उसके के लिए? कहाँ से भूत निकलि गेलौ? फिर मुझे जाने का मन था, इसलिए घर में अच्छा नहीं लगता है। है देख, कहीं चक्कर उक्कर चलो कि गे? नहीं। हाँ? चक्कर क्यों चलेगा? आप हो फिर भी। देख सर, हम बुझि रहल छियौ, कह दै छियौ। कुछ भी सोचते रहते हो, कुछ भी बोलते रहते हो अनपढ़। हाँ तऽ काम चुप। के बारे में सिर्फ बोले तो हाँ, उसके तो लिए काम के ना फटाफट ही भूल जाओ। सोचेगा। काम के भूलि जो, नहीं तऽ हम देबो थोपिया के हम फेर। चल घर में, चल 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 चल। तोरा भूत भूत अथी छै।